मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। मार मार सार के। हाँ हाँ रिवाइव कर, रिवाइव मेडिकिट देते एगो रे सा टोकन से रिवाइव कर रहा। रे कथी तो भर भर आई छे? पचारी पचारी रे मार सारे बंदा के। छा पगला मार रे अर्जुन। हाँ हाँ हट ना। तू कथी में लागल छे? मन मन मार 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 कर मार सार के। खाली गेम में पाछू बेहाल रही। रिवाइव कर, रिवाइव। हाँ हाँ गहूमो न काटे। गुलवाल लगा, गुलवाल। ऊ कैला गहूम काटते? तू काट। गुलवाल लगा ना सार। तो कैला आइली गहूम के खेत में काटे के चाही ना, ऊ खाली गेम में खेलत रही वही में। आहा तू काट ना पहिले नीक से ढंग से हंस पकड़। ओकरो कही ना। ओकरा केला कहिए? ऊ कोनो बक्सा बेटी है खसल कहो। जे ओकरा गहूम काटे के मौका मिलती अगाड़ी। खाली हटो गरी हमरे को तो काम करे। सार वही काट में आ गिरल नहीं बुआ। जे सिखेबो आ बियाह जे कह देबो त ससुरा में बात सुनेबे। जे सतुआ मताई रहू त किछो नहीं सिखेलको एही लागी है। उलहन देबे लागी परतर देबे लागी मतार त चल गेलो अपने टांग चियार कर आ हमरा माथा पर धऽ के धऽ देलको। जे ले हमरा बेटी के पोस पाल के बड़का करे जुआन करियो। ओहि लागी एकरा गाँव नहीं सिखैये। रे सारे मर गेली रे। रे के मर गेलो? सार। के मर सारी गेलो? गेम तू हरवा देली। छरा पागल भ गेलै रे। कथी भेलौ? कथी तू भर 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 बजै छै? कथी बजै छियै? बानर क्या जाने आदि का स्वाद उहे करै छियै। अरे हम तोरा बानर देखै छी छरा। बानर नहीं, बानर के बहू। हे सौतीन के बेटी दाँत जे बेसी चारले तो हंसुए लगा के चढ़ दे बुझलक? त हंसबो न करू। केला हंसबी? आय हमर बेटा के मन होत जे हमरा कह के से कहता त तू केला हंसबे? के हंसल को गे उ करी किया? हां दही नहीं राइस के। ए राइस देबे कि हम की करबे से हमरे मालूम है। हंसो लागी मन आई है। कथी भर भराई छे? 4 नहीं किल कुछो। क ले लियो, 4 किल। कथी तू 4 किल क ले ले? हम त पागले छियै घर में। मर्दाना हमरा से नहीं कटाई हो। गे कोढ़िनिया बजर खसौनिया ओना के गहूम उखाड़िए हाथ में रखबे थे ने। हां उखाड़े जाए तुम को देख देख हम काट देब सीधे उखाड़ जाए कहां दुन उखाड़ जाए हमरा नहीं मन होए लगा के काट। काट ही नहीं होए। खाली छाड़ा सब जरा घूमे में मन केना लगते चिकन चिकन खाए में चोरा चोरा के। हम कहां जाए छी को तो घूम? मताई के लक्षण रहतो की के कर लक्षण रहतो जेना मताई के चोरा जीत चोरा गेलियै खाइ छै, आइ। कहाँ दुन? हम मम्मी के केना बीच बीच में लबी छी? देख ले छी हम मम्मी के। ए, देखा के कोन बात है? तोरे संग के तो कारी खटखट छल होत आ कोढ़ी में नंबर 1। देख ले छी हम मतार के बारे में फेर कुछो नहीं बोलबी। त तू कथी बोलबी? तू कथी बोलबी? हैं? तो मम्मी के बारे में केना बोली छा? याद रख हम ही छी ने जे कह धऽ के दै छी चाटा लागी से बुझ रख। हम ही करै छी। मतार अभी सारा में से कर अभी कर कई दिन काका खेल को तो कि हम खाना बनबै छी क्या? तू बनबै छे देखै त छी केहन खाना बनबै छे कोनो में नूने नहीं रहते कोनो में हरदिया नहीं रहियो। हम मतार के मतार ये संस्कार देखैले हो। हम मम्मी के बीच बीच में नहीं लाए। बेसी से जबान चले त मार, जबान मार, काट मार। लेबो यहाँ सुन मार। है। ए, ए, ए। बाप होसी का पता है के ए, नचबै हो जा। कैला ओकरा डांटी छिया? उठते बेटी उठते। कैला ओकरा डांटलिए? कथी कहलक ई? बेटी के जे सिक्का पर जे चढ़ाबै छी ना हम सिक्का के दिन काट देब। अरे भेली है कथी केते बढ़िया उहो गहूम कटी है। गहूम काटैया कि खेला करैया आबैया बजबाबे हमरा। खाली कथी कहली मम्मी के आ बीच सौतीन बीच में बेटी के त लाबै। कथी ना कथी सुधाई है। कैली है? कुछो नहीं काटे छी त हम कहली ऊ चोरा गेम खेल त हम कहली वो काट देते त कथी हो जते। आइया बेटी केते बढ़िया कटी है उ छोरा के आ बच्चा है त बच्चा के देखिए त वही ना। हमरा बेटा देखने त अहाँ के जरनी पड़ैया। अहाँ हम छी ओकर साथ मतार अहाँ छी ओकर साथ बाप। अरे से बात अहाँ कैला बुझी छियै अपने मन में बुझिए। अहाँ के लक्षण कारण पर केना हमर लक्षण के ओकरा हम नहीं मानै छियै एकरे खाली मानै छियै। हम त ना। सबके एके समान मान। ना बेटी के फुला के तुमा क देने छी आ बात करै छी। ये कहाँ हम ओकरा तो एकरा हम मारिए खाली जना यहाँ जे जब भी तब एकरा हुरपेट। हां हुरपेट दै छी हम। हम किछु ओकरा कहै छी से हम माया प्रेम करै छी से एते टा के जुआन भऽ गेलै ओकरे मरलहिया पर। अरे बुझली अहीं जुआन क देली अहीं पोसे से पाल से कनका दू बात जे मीठ से जे बोल देबे ते बच्चा के त मन त ना ना कैला हम तीत से बोलै छी कै दिन तीत से बोलू? त मम्मी के कैला बीच बीच में लाबै छियै? कैला नहीं लाबै छै? 7 दिन चल गेलो त नहीं लेबै। तोरी के चुपू ना। कोनो आदमी के जे मतारी के बारे में जे बोली तो वही ना तो कनिका तकलीफ भ जाए। ई तो बच्चा है, मतारी मरि गेली टू गट्टा पर। अहाँ जेकरा मतारी जका जे करबै तो थोड़बे तोर बुझतै कि हमर मतारी मरि गेल, बुझतै कि अहीं छी हमर मतारी। हाँ, उ बच्चा है, अखने जे बियाह कर देबे ना त कईगो बच्चा के माय बन जतै। अखन तो बच्चा है। अहाँ के जेहे मन होइए से बजै छी, पतो न चली कि के बेटा है के बेटी है की कथी है, जे मन होइए से यहाँ बोले त लगै हम छी। तो मूर्ख चपार छी, पागल छियै, बेवकूफ छी, त केना ने जे मन होते। आ बेसी जे हमरा जे बेजली ना त हम छोड़ छोड़ के चल जाब से कह देली। चुप न। खाली माय के नाम लैत रहे तो हमरा माय के याद चलि अभी। जे बुझलियो देखी त ये एना जे देखी त केना कोन हम बेटी- केना देखू, देखू नहीं, नहीं, नहीं हम है। पूछै छी हमर बेटी है, हमर जन्मल है, त अहाँ के बेटी नहीं भेल? ना, सौतीन के बेटी भेल, हमर बेटी आ बेटा एक ही टा हबो। ए कनी बढ़िया जकाँ करना न टंकी। रे हाँ। ई के हो? के है? दीदी हो ना? सतेली दीदी है, के है? अहाँ कैला सौतेली अपनापन के बात करै छी, बीच बीच में बच्चा सबके कैला दूरी अखन करै छी? करै छै आ तखन झगड़ा करै छलै तऽ बड़ निमन लागै छलै। रे। हम नहीं झगड़ा करैत रहले, माय रे, ई झगड़ा करे वाली बुझाइ छु रे। ना। झगड़ा तेहन तेहन बात कही हमरा माय के जे मन करिए परवा जकाँ मुसरि दितियै। देख बौआ, तू हमर बेटा छै, यो हमर बेटी है, तोरा जे अहाँ ई बच्चा सबके कान भरि के बिगाड़ै छियै। कैला हम बिगाड़बे हम अपना बेटा के? हाँ। बिगाड़े के तो अपना बेटी के बिगाड़ू, हम अपना बेटा के नहीं बिगाड़ छी, सम्हार छी हम अपने। बात कर रही है। कथी कहू हम अहाँ के तऽ नहीं ओहन- कुछ बजाए ना तो चुप रहू। तू चुप रह। बड़ बजै छी अहाँ। बड़ बजै छी हम कहाँ? सहने जाइ छी, सहने जाइ छी, तऽ जे मन होइए से बजै छी। आ देखी ने आँखि में लोर जब है। अहाँ हमरा सामने में दुनू मतारी बेटा एकरा गाड़ी पड़ै छै, हम जे पड़ोस में एकरा की की करै देबै अहाँ? कान दाबि के मार छी, जहर दै छी खाय के, न देख छी मरि गेल हाँ। गाड़ी हम से। भी काम करै छी तैयो कहीं कुछो नहीं करे। चुप न गे, हम बुझै छी, चुप न तू कर। देखी तऽ कनिको न माया लगैया। कथी के जेने माया? अहाँ कोइ के जन्मल है, ओहो तऽ केकरो कोइ के जन्मल है। तऽ हम कथी धक्का नाचू? हाँ। मोटरी बैठलू, ताज पहिरलू, बेटी नहीं, नाच एकरा जहर दऽ दियौ, जहर दऽ दियौ, मारि दियौ। दियौ, एते दिन में देबे ने केला, आब केला धोम के। हम अहाँके कहै छी जे दोसर तेसर सौतेली माय के जे फर्ज निभाबै छी, अहाँ ओकर फर्ज कैला निभाबै छी? के अहाँ निभाबै? अपन मतारी के फर्ज निभाउ ना। हम- अहाँ जे सौतेली बेटी है, एकरा जे अपना जकाँ जे मानबै तऽ इहो अहाँके मम्मी मम्मी कहत। कैला मानते अपने जकाँ? हमरा कोनो नहीं मम्मी मम्मी मानता। कहै वाला बेटा न हबे से आय साख लागल मम्मी मम्मी कहै। हाँ। कोन हम मरि गेल छी? अखनो दूगो बेटी हम जन्मा सकै छी। अहाँ सबके समझनाइ ने। आ वीर कहनाइ एके है। एके है तऽ रह हाँ। दियौ। चल रे बेटा, चल चल घरे, लो काटू दुनू बाप बेटी, चल रे बेटा चल। देखी एकरा कहाँ देख। दिन पर अथी ए, बुझाइ है। ए, ये चुप चुप न, चुप न, हम छी न तोहर। ये हम नहीं सुनै छियै, सुनब के सुनब। कथी जोर से जे तेवर से बोलै छी कथी ला? आँय, मन हबा की झगड़ा करे के? पहलवानी खेलब। पहले अहाँ मन के शांत करू। मन के शांत मन करू। के शांत करू। हम जे कहै छी कनिका कान खोल के सुनू। अहाँ जे सौतेली बेटी सौतेली बेटी कहै छियै, यही बेटी पर अहाँके सुख है। कते बढ़िया घर के काम कच कऽ दैया, अहाँ रहै छी 8 बजे तक लए सुतल। गे लक्ष्मी चाय लगैया, गे लक्ष्मी अंगना घर बहार ले, गे लक्ष्मी माल जाल के देख ले। के देखैया? बेटिए देखैया ना कि दोसर कोई देखैया? बेटा अभी देख। गे लक्ष्मी चल खेत में गहूम काट, ई कर, के करैया? अहीं कहू के करैया? बेटिए करी ना। तऽ बेटी ही उ तऽ काल्हि खनी सुन, सुगर जकाँ मुँह नहीं रखे के करू, हमरा तामस लड़ैया। तामस लड़े तऽ झाड़ि लू तामस के। काल्हि खनी जे इहे बेटी जे चलि जेतै अपना घर, आ तब जे बेटा के कभी रे बेटा ई लगैया, आ अपना बेटा के जे चीज माथा पर चढ़ा देने, माथा पर चढ़ा देने छै, एक लोटा पानियो भर के देत। विचार करू तब हाँ, तऽ अहाँ- देबै नहि। दे देबे से तऽ वो तू ही बुझबे कि मदारिये बुझतौ, बुझलिए कि ना? ताहि दुआरे कहै छी बेटी के सौतेली बेटी सौतेली बेटी नहि कहियौ, अपना जकाँ मानियौ तऽ ओहो अहाँके अपना जकाँ मानत। अच्छा ठीक है, सब काम उहे करही कि ने? हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेलै जे अहाँ बेटी के सिखबै छी पढ़बै छी। आइ के बाद दुनू मतार बेटा एना कऽ कऽ कान पकड़ै छी जे अहाँ बेटी के जे हम फूलो सन के बात कहब ना तऽ हमरा दू झापड़ मारब, बुझली कि ने? सुनू। आब सुनि लेली हम अहाँके बात। अहाँ जे मुँह से जे एकरा जे गाड़ी बात दै छै, वही मुँह से जे नीक नीक काम सिखेबै, हे? नीक नीक बुद्धि जे देबै तऽ ई एना शहरो देखी तऽ। गे बौआ हे गोर लगै छियौ, बुझले कि ने? बड़ तोरा गारि पड़ै छियौ, बड़ कहाँ तोरा मारी पीटै छियौ, बापे तोर कहैयौ। आइ के बाद हम किछो नहि करबौ। चल रे बेटा चल, चल घरे अपना सब। चल ना। कहूँ एहिजा रहबै तऽ कहूँ दूगो बात कहि देबही तऽ। चल, नहि रहै एहिजा, चल। जी देखै छी, देखै छी। फिर बाद में ओने करे सुन, लगते। बाद में ओने न करते, तू अस्थिर से रह। झनकि के जे बोलबी तऽ कनिका सहि ले। की करबी बेटी, हम बाहर भीतर रहै छी, कतऽ कतऽ रहै छी, कनिका तूही सहि के रह।